हम एखन जनकपुर धामक मुख्य चौक या ई कही राम मन्दिर आ जनक चौकक बीचमे छी। आ एहिठाम दर्शकवृन्द देख सकै छी जे झण्डा छै। आ ई हनुमान जयन्तीके अवसर पर ई झण्डा के फेरल जाइ छै प्रत्येक वर्ष। लाल किशोर जीके कार्यकालमे बनाओल गेल छलै। देखियौ ई सब जे छै से टूटल सब छै, एकदम टूटल। देखियौ टूटल छै एकदम, गन्दा ततबे छै, अहू सब पर सेहो गन्दा देख सकै छियै। एहिठाम शुरूके समयमे बॉल सब लागल रहै। एहिठाम अहाँके नङ्गा तार सब देख सकै छियै। देखहोमे अहाँके कोनो तरहक नहि लागि रहल छै। आ एहिठाम अहाँके जनकपुरके मुख्य चौकके एहिठाम झण्डा बनौलाके बाद कहल जाइ छलै जे आकर्षित भऽ जेतै, लेकिन ई आकर्षित नहि छै। ई फेर की कहबै, आइ टुटलियै से बात नहि, दशमीसँ पहिनहे टूटल रहै आ अहिना स्थितिमे छै। ने लाइटिंग छै आ ने अहाँके टूटल छै। आब एहिपर ध्यान के देतै? एकरा बनाबऽमे नगरपालिकाके लाखों रुपैआ खर्चा भेल रहै लाल किशोर जीके कार्यकालमे, लेकिन हुनका कार्यकालके बाद जे नया मेयर साहब एलखिन, एहन चीज सब पर हुनका कोनो प्रकारसँ ध्यान नहि अछि जेना लागि रहल अछि।